हम अर्चना मिश्रा अपने लोकनिक समक्ष एकटा कविता लऽ कऽ आबि रहल छी। सभगोटाके हमर प्रणाम। जखन लॉकडाउन रहए वएह अवधिमे लिखने रही। मजदूर सब अपन अपन घर अबै लए बेचैन रहथि। कतेक दुःख कष्ट सहि कऽ अपन घर अयलाह, देखल जाय वएह पर। हमर कविताक शीर्षक अछि मजदूर। कनि देखियौ गौरसँ, कनि देखियौ गौरसँ ओहि मजदूर दिस जे मजबूर अछि, जे मजबूर अछि अपन अपन राज्य अबै लए। सत्ताक गलियारामे बैसल छथि VVIP लोकसभ, सत्ताक गलियारामे बैसल छथि VVIP लोकसभ, एयर कंडीशन हॉलमे रिवॉल्विंग चेयर पर नजरि गड़ौने टीवी पर, नजरि गड़ौने टीवी पर देख रहल छथि मजदूरक मजबूरी। कनि देखियौ गौरसँ। शुरू अछि घमासान पक्ष विपक्षमे। ई तऽ थिक आम बात, ई तऽ थिक आम बात। एक दोसर पर कयल गेल टिप्पणी ओहि पर भऽ जाइत अछि घमासान। चलैत रहैत अछि शब्दक बाण, शब्द रूपी बाणसँ बेधल जाइत छथि मजदूर। कनि देखियौ गौरसँ। किएक नहि सरकार साकांक्ष छथि, किएक नहि सरकार साकांक्ष छथि? अगर छथि तऽ किएक नहि पहुँच रहल छनि ओ सुविधा मजदूर लग जे मजबूर छथि अपन अपन राज्य अबै लए? किएक नहि नजरि अबैत छनि हुनक भूख प्यास? किएक नहि नजरि अबैत छनि भूखसँ बिलखैत हुनक बच्चा? किएक नहि नजरि अबैत छनि भूखसँ बिलखैत हुनक बच्चा? किएक नहि नजरि अबैत छनि एक्सीडेंटमे हर दिन मरैत हुनक मजबूरी? ओ मजबूर छथि ट्रक आ कंटेनरसँ जाय लेल अपन अपन राज्य, अपन अपन जिला, अपन अपन गाँव। कहाँ नजरि अबैत छनि ई आ ओ सरकारके? कहाँ नजरि अबैत छनि ई आ ओ सरकारके मजदूरक मजबूरी? कनि देखियौ गौरसँ, कनि देखियौ गौरसँ। अगर एको रत्ती नीक लागए तऽ लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।